प्रणाम, हम छी सुजीत कुमार झा। हमरा सब छथि वसुंधरा झा। वसुंधरा झा मने विराटनगर क्षेत्रक चर्चित नाम, एकटा समाजसेवी, एकटा मैथिली अभियानी, एकटा महिला अभियानी। हिनकर व्यक्तित्व बहुत आगाँ छै, प्रसार जकर सामान्यतया पत्रकारिताके भाषामे सीमा नहि कहल जा सकैत अछि। अपन विराटगढ़ समाज, अपन विराटगढ़ परोपकार समाजक अध्यक्ष सेहो छथि। तऽ हुनका सङ्ग बात करी हम खास कऽ मैथिलीके बेसी फोकस कऽ कऽ करी, जाहिसँ हुनकर जनकपुरो दिस बेसी फ्रेंड सर्किल छथि। सबसँ पहिने अपनेके बहुत बहुत स्वागत अछि। जी, अहाँके बहुत मतलब नमस्कार, प्रणाम करै छी। आ जनकपुरसँ अपने आबि कऽ आओर एतेक हमरा सबके मैथिलीके विशेषतामे एखन पूछि रहल छी सम्बन्धमे। अपनेके तीन टा व्यक्तित्व हमरा नजर अबैए। एकटा समाज सेवा जे देखैत रहै छी, कहियो कपड़ा वितरण करैत, कहियो महिला सबके जे छै से लहठी बना रहल छियै, सिखा रहल छियै, कहियो किछु कऽ रहल छियै। तेसर देख रहल छी जे मैथिलीके लेल काज कऽ रहल, महिला सबके लेल काज कऽ रहल। ई सब व्यक्तित्वके अहाँ स्वयं केना एकरा अथी कऽ रहल छी मूल्याङ्कन, जे एकटा समाज सेवा जे कहियो करै छियै, वितरण करै छियै, दोसर जे महिला जे अहाँके जितियाके लऽ कऽ अभियान चलबै छियै तऽ कतहु ने कतहु महिलाके सशक्तिकरण ओतऽ जा कऽ अबै छै, तेसर मैथिलीके, तीनूमे केना तारतम्य मिलबै छी, केना? हम लगभग 16 वर्षसँ मैथिली भाषा, कला, संस्कृतिके सन्दर्भमे काज करैत एलहुँ हँ। आओर हम देखै छलियै कि अपन सबके मैथिली समाजमे महिला सब चारि दिवारीमे कैद छै आओर अपन मौलिक कला पर खास कऽ कऽ कोनो मतलब आगाँ नहि निकलै छलखिन हँ। जेना महिला सशक्तिकरण भेल, महिला उद्यमशीलता भेल, तऽ एहि क्षेत्रमे बहुत हमर सबके मैथिलीमे महिला पीछा छै। तऽ आब देखतो एलियै समाजमे बहुत किसिमके हत्या, हिंसा, बहुत किसिमके। तऽ हमरा की सोचमे एलै कि देखैत छलियै कि ई नेपाल भूमि जे छै एकटा, तऽ खास कऽ कऽ एकटा सीता, अहाँ कतहु जेबै ने, भारते जेबै तऽ कहतै कि सीता नगरी मतलब नेपालके छै। तऽ ओहन ओहन मतलब हमरा की भेलै कि अपन मौलिक कला, अपन संस्कृति सबके खोज करऽके हमरा सोच आयल। आओर मैथिली भाषा सबसँ बड़का घरमे धियापुता जे छै से अपन भाषा जे छै से बजबो नहि करै छै। एखनो देखबै तऽ बहुत बच्चामे जे छै से घरमे अपन नहि भाषा बजै छै, नहि अपन कल्चर, अपन संस्कृति। धीरे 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 अहाँके एहिठमन लुप्ते जकाँ खाली बेसी पढ़ाइ भोजपुरी, हिन्दी ई सब चलै छै। गीतो तीतो भेल, बियाह दान भऽ गेल तऽ भोजपुरी गीत लगा दियौ। हँ, तऽ जितियाके शुरुआत केलहुँ। जितिया मोनमे इच्छा भेल, जागल कि हमहूँ सब अपन कल्चर संस्कृतिके बाहर। तखन मधेश आन्दोलनके रहै आ तखन भरखरेके हमसब रही, तऽ सबसँ सलाह आर प्रेम भाईजीसँ सबसँ सलाह लेलहुँ, तऽ एकटा हमरो इच्छा। प्रेम भाईजी मने प्रेम नारायण झा, गीतकार छथि। तऽ हुनको कहलखिन नहि करू, अहाँके काज सफल हैत। तऽ हमसभ एकटा बैठक कऽ कऽ एकटा निर्णय केलहुँ आ ततऽ समिति बनि कऽ जितिया शुरुआत केलहुँ। जितियामे अपन महिला सबके घर घर जा कऽ प्रचालन केलहुँ, संगठन बनेलहुँ। ओहिमे बहुत किसिमके समस्या, बहुत किसिमके कठिनाइ सब एलै। कतेक तऽ पुछबो करए जे वसुन्धरा जी, अपन सबके आब सबसँ बेसी ब्राह्मणमे अहाँके एतेक छै जे महिला केला निकलतै बाहर, केला जेतै, केला एहि क्षेत्रमे लगतै? तऽ हम कहलियै, सीता सब दिन रामसँ दूर भेलखिन, लेकिन सीता अपन पहचान जगेलखिन नहि। सीता पवित्र नारी कहबेलखिन, एकटा विभूतिके रूपमे चिन्हलखिन। आ नारी दू किसिमके होइ छै, एकटा सुपनेखा होइ छै, एकटा सीता होइ छै। तऽ अहाँ सीता बनेबै कि सुपनेखा? एक दिन निकललै तऽ देखियौ, एक दिन मतलब पुरुषेके अन्दरमे रहलखिन सुपनेखा। एक दिन निकललाके बादमे अपन जे छै से अपन पहचान जे छै से एकटा जे नारी पर एकटा जे होइ छै कि एकटा छवि बिगाड़ि देलखिन। आब सीता एकटा विभूति बनि कऽ गेलखिन, तऽ ओ कहियो पुरुषके अन्दर नहि रहलखिन। अपन पहचान, अपन जे छै से अपन इतिहास रचऽके लेल अपन संघर्ष केलखिन। तऽ ताहि अनुसारसँ हम चाहलियै कि मैथिली भा मैथिली एकटा छै, हमर सबके भूगोल छै। आओर मैथिलीके हमसभ संरक्षण करै छी तऽ ई नेपाल कहबै कि खास कऽ कऽ मैथिली पर टिकल छै। पहिले पुराना भाषा जे छै हमर सबके मैथिली छै, तऽ मैथिली एकटा शिक्षामे लागू होना चाही आओर जे छै पाठ्यक्रममे लागू होना चाही। ताहि हिसाबसँ हमसभ प्रत्येक इसकुलमे कनि ठाउँ ठाउँमे हमसभ प्रचालन केलहुँ। आ मौलिक कला पर एकटा महिला सबके जे छै से घरेलू मतलब जे छै से घरेमे अपन जे छै ओ अथी रोजगारमुखी बनाए, तऽ ताहि हिसाबसँ काज सब हमसभ करते आबै छी। ई तऽ महिलाके रोजगारमुखी बना लिए। दोसर बात जे छै से मैथिलीके ई एकटा महिला भऽ कऽ ई नेतृत्व परिचालन करब कतेक कठिनाइ होइ छै? महिलाके खास कऽ कऽ कहबै ने तऽ अखनो विद्वान तऽ बहुत छथिन, हम खास ओतेक विद्वनतामे तऽ नहि अबै छी, लेकिन काज केने छियै। बाजबो कहबै तऽ खास कऽ कऽ ओतेक हमरा जे छै से नीकसँ नहि अबैए। काज कऽ कऽ देखाबऽ अबैए। से यऽ हमरामे खास। तऽ अनुमान ये कि अखन प्रश्न के लिए आपने अथी दिया जेना महिला भऽ कऽ काज करब काज करब तऽ नेतृत्व विकास महिलामे अखनो बहुत छै जे राजनीतिक सामाजिकमे बहुत कम छै। अखन देखियौ, कोशीय प्रदेशमे देखियौ कि अथी हमर सबके मैथिली समाजके महिला आइ काल्हि घर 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 उद्यमशीलताके लेल छै, दर्ता छै, घरेलूके लेल दर्ता छै, हरेक चीजके लेल छै, राजनीतिकमे पोलिटिक्समे सब चीज छै। आब अहाँके अखन कतहुसँ अखन विभिन्न राजनीतिक दलके छै तऽ कतहुसँ आयल कनि आब योग्यता भेलै, योग्यता अनुसारसँ महिलाके लऽ लेलकै, लेकिन हुनका सामाजिक वातावरण नेतृत्व समाजमे की चाही, समाजमे केहन समस्या छै, ओ नेतृत्व पंक्ति नहि छै। तऽ ओ नेतृत्व विकास जे छै ई सब काज केलाके बाद ओकरा महिला सबके की होइ छै कि नेतृत्व विकासमे भी आयल आओर अपन समाजमे जे छै जे कठिनाइ काज सब छै जे अपन समाजमे छै, हत्या, हिंसा, बेरोजगारी आओर कोनो महिलाके लैंगिक हिंसा सम्बन्धी भेल तऽ राज्यसँ केना मतलब हम पहल करबै, राज्य तक लग केना पुगेबै ओ बातके, ओहि महिलाके अधिकार केनाके देबै, तऽ ई सब काज हमसब करै छियै। से तऽ ओहि पुलके भूमिका भी होइ छै आओर महिला सबके नेतृत्व विकासके क्षमताके विकास होइ छै आओर अपन खास कऽ कऽ पैर पर जे छै से कतहु जेतै तऽ ओ मतलब विचलित नहि हेतै, काज करऽके लेल हुनका मतलब सामान्य जिन्दगी बढ़िआँसँ जी सकै छथिन। चुनौती कते छै एकटा महिला भऽ कऽ आगाँ अबै छै, लोकके संगोर करै छियै, चुनौती कतेक होइ छै? एहिमे चुनौती तऽ खास कऽ कऽ कहबै जे महिला जनतामे जेबै तऽ अहाँके ओ जनताके आवश्यकता छै कि हमरा एहन व्यक्ति सब आबय जे हमरा लग रास्ता सुझाव दिया करय। चुनौती कतऽ होइ छै, जेना भेलै कि छाता सब छै, जेना एकटा हमहूँ छी अपन नेतृत्वमे, तऽ ओहि ठमन अहाँके विभिन्न सब छै जे अहाँके केन्द्र सरकारमे ओहन पहुँचवला पुगल छथिन, मैथिली समाजके आओर सब समाजके छथिन, तऽ ओ चाहै छै कि जेना आब अखन 10,000के जनता महेंद्र बोरंग कॉलेजमे जुटै छै आओर जनताके समर्थन छै आ हमर सबके काजो छै से एकदम पारदर्शिताके हिसाबसँ काज करै छियै, तऽ ओ सब कतऽ जेना निकाय भेलै, जेना नगरपालिका भऽ गेलै, जेना मंत्रालय भऽ गेलै, सामाजिक विकास मंत्रालय भऽ गेलै, जेना पर्यटन मंत्रालय भऽ गेलै, एहि सबमे कठिनाइ छै। ओहिठाम पुगै छै कतऽ तऽ अहाँके जेना भेलै कि सिर्फ जेना मंत्रीसँ सोर्सवला जेना पहुँचवला व्यक्ति सबके हुनका लग जाकऽ जे जाइ छै तऽ हुनका सबके काज अहाँके बहुत सहज बतनमे करोड़ो रुपया अबै छै, लेकिन सहज बतन वातावरण होइ छै। हमरा सबके की होइ छै कि ओहिठमन जाकऽ हमसब जे काज करै छियै तऽ ओहिठमन अहाँके ततेक कानून बतबै छै जे ओ कानून तक लग पुगऽमे एतेक कठिनाइ छै, तैयो हमसब संघर्ष करिते थोड़ा सा पुगैत पुगैतमे बहुत जतऽ हमसब आशा करै छी, ततऽ उम्मीद करै छी, ततऽ बहुत सीमित काज होइए, जाहिसँ बुझियौ कि संस्थाके एकटा होइ छै कि जे किछु काज करऽके मौका बहुत कठिनसँ मिलै छै। बहुत कठिन तऽ कहै छै कि चारि दियार जेना होइ छै कि मतलब आब ओ काज करहे नहि देतै तेना दिक्कत होइ छै, लेकिन तकरो चीर फाड़ि कऽ कतऽ निकलै छै। लेकिन जनतामे सहज वातावरण यऽ काज करऽके लेल, ओ जनता हमरा साथ दैए आओर ऊपरके जे छै राजनीतिक भऽ गेल। आओर भीड़ तऽ सीधे अपने के कार्यक्रम सबमे हम देखै छी, लेकिन सीधे भीड़ जुटा दै छियै। भीड़ एहि तरीकाके होइ छै, जेना अहाँ भीड़ सब लग नहि होइ छै, कैला तऽ बहुत देखलियै हमसब अखन अथी राज्यके मतलब जे छै से सहयोग भेलै, सामाजिक क्षेत्रके सहयोग भेलै, ओहि हिसाबसँ हमरा सबके बहुत जेना धूलाके बराबर सहयोग छै, ओहिके सहयोग सहयोग नहि कयल जाइ छै। अहाँके जनताके काज अहाँ की करै छियै, जनताके मतलब समस्यामे अहाँ सब की काज करै छियै, तऽ जनताके जे चाहना अहाँ पूरा करबै ओ जनता अहाँ लग तऽ दौड़बे करतै ने। जनताके भऽ गेलै अहाँके जे कठिन काज जेना सी डी ओ भऽ गेलै, प्रशासन भऽ गेलै, अहाँके कोनो ठमन भऽ गेलै, शिक्षा क्षेत्रमे भऽ गेलै, कतहु बुझै छै नहि, ततऽ अहाँके जे छै हुनका कनि समर्थन सहयोग आओर किछु ओकरा हुनका सबके मतलब भरोसामन्द काज सब कऽ कऽ देखा देबै तऽ ओ जनता अहाँ पर विश्वास कऽ कऽ ओ जनता दौड़ै छै। जनता दौड़ै छै से बात अपने कहल गेलै। एकटा मैथिली अभियानीके रूपमे महिला सबके बहुत कम संख्या छै, जखन मैथिलीके लेल जाकऽ जाइ छियै, मैथिलीके लेल काम करऽके लेल कहै छियै जे मैथिलीमे बाजू, मैथिलीके कला संस्कृतिके बात जखन करै छियै ताहिठाम महिलाके आवाज कतेक पहुँचै छै एकटा अभियानीके रूपमे? महिला सबमे मैथिली कहबै, मैथिली देखियौ, मैथिली मतलब पूरा नेपालेमे सब बुझै छै। अच्छा। थारुओ सब मानै छै मैथिलीके, सब जाति मानै छै, लेकिन ओतऽ हमरा सब सनके अभियानी व्यक्ति ओहि जगहमे हम अहाँ जाइ नहि छियै। एहिठमन साहित्यकार कहबै, विद्वान कहबै, कमी नहि छै, अखनो हमरा सबके देशमे कमी नहि छै, लेकिन ओहि जगहमे, ओहि कठिन जगहमे जाके लेल हुनका सबके अवसर नहि छै, समय नहि छै। तऽ ओ सब जे छै से ओहि धीरे धीरे भाषा प्रति जे रुचि घटि गेलैए। माने विद्वानो सब सदर मुकाम के नजदीक में मात्र रह जाइ छै, जे ओहिसँ गाँव दिस जाय। हँ, नहि, हम किनको कोनो तेहन व्यक्ति के अकेला कहब, लेकिन हम कतेक देखलियै, मतलब एकेटा मतलब मैथिलीएमे ने, अन्य अन्यमे हम सेहो देखलियै, अन्य भाषा भाषीके सेहो देखलियै कि विद्वान सब की करै छै कि एकटा चारि दिवारीमे 20-25 टा आदमीके अनलहुँ, ओहिमे अहाँके सभा गोष्ठी केलहुँ, अपन विद्वनता देखेलहुँ, कवि गोष्ठी केलहुँ, कवि सम्मेलन केलहुँ, ओतबी तक लए सीमित भऽ गेलहुँ। नहि अहाँके गाँव पालिका तक लग, वाड़ा तक लग, मतलब ओहि जगह तक लग नहि गेलखिन हेँ। तऽ ओहि जगह तक लग जखने अहाँ सब नहि जेबै, नहि पुगबै, तऽ अहाँके भाषा तऽ पर तऽ आक्रमण हेबे करत, भाषा वंचित कऽ देत भऽ जायत, अहाँके राजनीतिक दबाव भऽ जायत, विभिन्न किस्मके समस्या हैत। लेकिन रास्ता छै पूरा खुलल छै, लेकिन हम अहाँ ओहि जगहमे जाइ नहि छियै। तऽ ओहि लऽ कऽ जे छै से देशमे अखन तक जे भाषाके दोसर स्थानके जे भाषा होइतोमे अखन तक शिक्षामे लागू नहि होनाइ, कोशी प्रदेशमे भाषाके मूल्यांकन नहि करनाइ, या मध्य प्रदेशके समस्या सब छै, तऽ कठिनाइ छै। मतलब हमर सबके जे एतेक गौर सब छियै, एतेक महान व्यक्तित्व सब छियै, जे ठाँव पर पुगल छियै, इतिहास रचै छियै, तऽ ओहिमे से किछु व्यक्ति सब ने हमही हमे सनके बहुत अभियानी सब छथिन विराटनगरमे। एकटा प्रशिक्षण, एकटा तालीम, एकटा मतलब की तरीकासँ हमसब कहाँ तक लऽ जेबै। जेना हमही छी जे बहुत ज्ञानी नहि छी, बहुत विज्ञ नहि छी, लेकिन हमरा अनुमान ही नहि, हम बचपनसँ जे हम ठाढ़ भेलियै, हमर माँ केना कथीमे खाना बनबै छलखिन हेँ, की खुआबै छलखिन हेँ, केना पाबनि तिहार करै छलखिन, उएह अनुमान कऽ कऽ एखन समाजमे जाइ छी तऽ ओ हमरा लागै छै कि हँ ओ इतिहास छै। इएह इतिहास लऽ कऽ हम जनकपुर गेलहुँ, जे भाषा पर हिन्दी भाषा पर आक्रमण भेलै तऽ सखी बहिन पाल लगाइत आओर सब संस्था सब छलखिन हेँ, ओहूठमन हमसब ओहिठाम ज्ञापन पत्र बुझेलहुँ। तऽ ओहिठमन एकटा ओहिठमन हम अथी राम भरोस कापर जी भाईजी छथिन, तऽ हुनका हम एकटा पत्र लिख कऽ देलियै कि जे मतलब सिंपल भाषामे, तऽ हुनका देलियै कि हमसब ई जे छै से मांग हमरा सबके आओर एहि मुख्यमंत्री कार्यालयमे हमसब बुझबै छी। ओ की कहलखिन, वसुंधरा जी ई शुद्धि भाषा नहि। अच्छा। तऽ जब हम कतेक मतलब शुद्ध लिख सकै छी तऽ हम ओहि शुद्ध पर नहि जायब ने, जे हम सामान्य भाषा बुझि रहल छी, जते जानकारी छी तक से हम इतिहास रचै छी ओहे छी। तऽ अहाँ सब विद्वान सब की करियौ कि ई सब चीजके नहि, अहाँ जतेक बुझै छी अपन मौलिक कला पर जतेक लिख सकै छी ओहे हमर सबके इतिहास छै। तऽ ओहि जगहमे हमसब जाइ छी, जेना अन्य जाइ छी तऽ ए हमहूँ जे अपन मैथिली भाषामे सामान्य लिखबै तऽ ई हमर महत्वपूर्ण हेतै, तऽ काल्हिखन जे छै से ओहो की करथिन। एहन बात सब पर ध्यान देबऽ पड़तै, चूँकि पढ़ाइ तऽ होइ नहि छै जकर अहाँके एकदम बढ़िआँ जकाँ हेतै, नहि भऽ रहल छै, तऽ जे जेना लिख रहल छै तकरा अहाँके लेखक सबके विद्वान सबके महत्व देबऽ पड़तै। आ जब ओतऽ जाइ छै तऽ ओ कहि दै छथिन कि नहि अहाँके शुद्धिकरण नहि हेतै। आब ओतऽ की भऽ गेलै, जब हम हमरा सनके व्यक्ति आइ चलू जेना भेलै कहलखिन तऽ एकटा सीखऽके मौका मिलै छै तऽ हम मनन कऽ लेबै, लेकिन आओर सब जे छै कहै छै आब एते विद्वान लग तऽ हम बैसे नहि सकबै, तऽ हम ओहि लग हम जायब केला, हमरा ओहिके ओ ज्ञाने नहि तऽ हम हुनका लग बैस सकबै केना? तऽ सेहो देख कऽ जे छै ने समाज दूर भागल गेलैए कि, तऽ ओहि समाजके हम अहाँ केना कऽ समेट कऽ रखबै, केना कऽ हुनका नहि, अहाँ जे जानै छियै, हम जे जाइ छी समाजमे, अहाँ जे जानै छी उएह छी, अहूँमे एकटा कला छै, अहूँ विद्वान, अहूँमे एकटा कोनो एहन अहाँ जे जानै छी तहीमे साहित्यकार छी। अहाँ केला गोइठे तऽ पाथी छी आ एकटा अहाँ घरमे एकटा फूले बनबै छी ओ हमर मौलिक कला छै। अच्छा, ई एकटा जे अपने जितियाके लेल अभियान केलियै, जितियाके जे आगाँ बढ़ेली, ओ कतऽ पहुँचलै? जितियाके जे छै जे एहिठमन अहाँके विभिन्न भाषा कला संस्कृतिके कार्यक्रम सब देखै छलियै हम, आओर नेपाल खास कऽ कऽ हम कतहु कतहु देखै छलियै तऽ एकटा व्यक्तिगत जाति सबके विभिन्न किसिमके कल्चर संस्कृतिके पत्र पत्रिका सबमे देखियै तऽ मोनमे हमरो भऽ गेल कि जितिया जे छै से एकटा हमर सबके माय निखण्ड व्रत करै छै 3 दिन तऽ 36 24 घण्टासँ 36 घण्टा तक लग, तऽ जितियाके हमसब जे छै से एकटा जे छै से एकटा कार्यक्रम हम महिला कल्चर निकालियै, ओहिमे भाषा कला संस्कृतिके जोड़िते जितिया पर एकटा फोकस कर, तऽ ओहि देख कऽ कनि महिला निकलतै। तऽ कतेक कहबो केलखिन नहि महिला एहिठमन नहि मधेसी महिला नहि निकलत जे अहाँ राखै छी आ कोइ नेता अहाँके सहयोगो नहि करत। वास्तविकमे हम ओहे देखलहुँ जे किछु केलहुँ तऽ नहि नेता सबके सपोर्ट भेल नहि किछु, लेकिन जखन कि समाज हरेक महिला ई पाबनि तऽ हरेक महिला करै छै, हरेक करै छै। हँ, तब नेतो सबके पुछियै तऽ कहै छै वसुन्धरा जी की जितिया करै छै, लेकिन ओ सब तीजमे जाकऽ नचथिन, ठाउँ ठाउँमे जाकऽ नचथिन हुनका सबके, लेकिन अपन कल्चरके अपन संस्कृतिके आइ तक लग हमरा नहि लगैया कि कोनो मधेसियो समाजके महिला नेता सब हेतै तऽ अपन भाषा कला संस्कृति अपन इतिहास अपन पर्व तिहारके आवाज नहि उठेलकै। एहिमे पर्व तिहारमे अद्भुत जितिया एक नम्बरमे भऽ गेल। तऽ हमर अहाँके मांग यऽ कि सीता जयन्तीके सेहो सार्वजनिक विदा आओर राष्ट्र पर्वके रूपमे घोषणा, ओकरो इहो हम 4-5 सालसँ निरन्तरता करै छी। ताहिमे अहाँके भऽ गेलै बड़ सावित्री भऽ गेलै, सामा चकेबा भऽ गेलै, मतलब जतेक अपन पर्व तिहार छै। आ ओहिमे महिला के तऽ कम से कम ठीक छै, जानकी नवमी में सबके दियौ, लेकिन अहाँके जेना बरसाइत छै तऽ बट सावित्री कहल गेलै तऽ ओहिमे ने महिला तऽ जे छै से घंटो ओकरा पूजा करऽ पड़ै छै, तऽ ओकरा महिला के विदा तऽ दियौ, महिला के विदा दियौ ने। अहाँ राष्ट्र पर्व के घोषणा नहि, महिला विदा तऽ दियौ। तऽ ओ सब जे छै अखनो नेपाल में जे छै कोनो राजनीतिक दल अखन तक नहि बुझ सकलकै ई सब बात। अच्छा, एकरा समटक हिसाब से यदि बात कयल जाय, अपने के आओर खास कऽ राजनीतिसँ सेहो दूर नहि कऽ सकै छियै। 1 सालके बाद चुनाव तुनाव होवऽवला छै, इम्हर किछु दिमाग छै कि नहि? राजनीतिकके तऽ ओना कहबै तऽ प्रत्येक मतलब हम तऽ देखबे केलियै राजनीतिकसँ जुड़ल व्यक्ति छी, लेकिन नेता सबके भी मतलब जे छै ने तऽ अपन तरीकाके जे छै से नेतृत्व छनौट करै छथिन जे पार्टीके केना फायदा हेतै, पार्टीके मतलब जे छै जे कथी कहै छै अर्थपूर्ण मतलब सहयोग देबऽवला के व्यक्ति सब छै, आ हुनका सामाजिक मतलब नेतृत्वपन्थी होइत नहि होइत 5 सालके लेल ओ भत्ता खेतै आओर सिर्फ घरमे जाकऽ बैसतै, तेहन तेहन छनौट सब छै। देखियौ, राजनीतिको करना एकटा बहुत बड़का बात छै। राजनीतिक तक लग अहाँ नहि पुगबै तऽ हमरा सबके मांगो ओहन ओहन व्यक्तिके पुगना आवश्यक छै जे अपन जे छै से जब तक नहि पुगबै तब तक अपन पहचानो ओहिठाम नहि पहुँचा सकबै। से मने अपने के एकरा के महिला के राजनीति में आब जरूरी छै, आ एहि एला से महिला के बात जे छै से कहै छियै आधा काश कहै छियै, ओकर सबके बात जे छै से जाधरि अपने नहि पहुँचतै ताधरि अहाँके नहि पहुँच हेतै। ताहि दुआरे महिला सबके आगाँ आबऽके बात अपने केलियै, अपना दिया नहि कथू कहलियै। इच्छा यऽ हमरो अहाँके विराटनगर महानगरपालिकासँ जे एक बेर उपमेयरके लेल उम्मीदवार देने रहौ स्वतंत्र रूपसँ, आर फेर हमसब देखियौ आब समय तेहन सन हेतै तऽ मौका मिल गेलै, जनताके आवाज रहतै कि नहि अहाँके, लेकिन जनता सब कहि रहल ये, लेकिन आब अलमल छी कि मतलब केना की करू नहि करू से छै। आब राजनीतिक दल हमरा सबके जतऽसँ हमसब जुड़ल छी ततऽसँ हमरा मिलैया तऽ ठीक छै, आ नहि तऽ समाजमे हम निरन्तरता समाजके काज करैत रहब। ताहि हिसाबसँ अपनेके खुशबू इएह छै जे सामाजिक काजमे हरदम सक्रिय रहलियै। मैथिलीके लेल तऽ अपने विराटनगरमे एकटा अद्भुत काज कऽ रहल छियै, महिला सशक्तिके लेल काज कऽ रहल छी, समाज सेविकाके रूपमे काज कऽ रहल छियै, आ अपने सभके व्यक्तित्वके सब दिन आवश्यकता रहलैए। तऽ अपने अमूल्य समय देलहुँ दूधमतीके लेल, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। सम्पूर्ण दूधमती परिवारके हम बहुत बहुत धन्यवाद दै छी। आओर दूधमती अहाँके जे छै मीडिया आओर जे छथिन जे अखन तऽ नहि जितिएसँ लऽ कऽ प्रचार प्रसार तक लग हम देखैत एलियै हँ, सहयोग केलहुँ हँ, ताहिमे अहाँ अपने आदरणीय साहित्यकार विज्ञ छी आओर सबके एकटा धरोहरके रूपमे मार्गदर्शक दैत रहै छी। आओर अहाँके हमसभ जतेक मतलब प्रशंसा करी ओतेक कम छै। आओर विराटनगरमे आबि कऽ खास कऽ कऽ एतऽ आबि कऽ हमर बात वसुन्धरा झाके आओर जनकपुर तक लग, आ जनकपुर नहि कि पूरा नेपाल, नेपाले की अन्तर्राष्ट्रीय लेवल तक लग भी अहाँके जे छै से ओसभ देखै छथिन। एते तक लग सामान्य व्यक्तिके एते तक लग अहाँ आबि कऽ एतेक प्रशंसा करलियै आ एतेक हमरा सबके आवाज पुरा देलियै, ओहिके लेल सम्पूर्णके धन्यवाद। आ व्यक्तिगत सुजीत झा जीके से बहुत बहुत धन्यवाद दैत बौआ सब छथिन एतऽ सहयोगमे, आ अहाँ सबके आभार प्रकट करैत धन्यवाद। जय माँ मैथिली, जय जानकी।